प्रायोजक है Dagdu Seth jewellers, GM road near radio station. Hindi एवं मैथिली फिल्म स्टार संजीव पूनम मिश्रा एवं निदेशक शशि पाठक पहुंचे दरभंगा की प्रेस वार्ता। मिलन फिल्म के बारे में दी कई बातों की जानकारी। गुरुवार को लहरियासराय में स्थित साहिल सिनेप्लेक्स में हिंदी एवं मैथिली फिल्म स्टार संजीव पूनम मिश्रा एवं निदेशक शशि पाठक पहुंचे, जहां उन्होंने एक प्रेस वार्ता की और मिलन फिल्म के बारे में जानकारी दी। उन्होंने कहा कि मिलन फिल्म पूरी रूप से मैथिली फिल्म है और यह पूरे मिथिला क्षेत्र में ही बनाई गई है, जो लगभग एक महीने के आसपास में यह फिल्म बनी हुई है। इसके अलावा उन्होंने कई बातों की जानकारी दी। आइए सीधे सुनाते हैं क्या कुछ कहते हैं इस मौके पर फिल्म स्टार एवं निदेशक। उद्योग लए बहुत पैघ काज। ई फिल्म में मिथिला हमेशा संस्कार लए जानल जाइ छै, तऽ एहि फिल्ममे ओहि संस्कारके प्रदर्शित कयल गेलै हँ। आ ई बहुत पैघ बात छियै जे हम अपन संस्कृति सङ्ग अपन फिल्मके जोड़लियै हँ, एहि उद्योगके जोड़लियै हँ। ई बहुत ही पैघ बात छियै आ एहि चीजके लोकके आना चाही, देखना चाही। आइके जेनरेशनके ई समझना चाही जे हमर संस्कृति सङ्ग फिल्म केना चलि सकै छै। भाषाके हमर संस्कृति अगर सस्टेन करतै आ ओकर जे नया जे आयाम छै ओ गढ़ल जेतै मैथिलीमे, तऽ बहुत पैघ बात हेतै। की नाम की भेल? लागल लागल जी, हमर नाम चेतन भेलै, हम आर्यागो कैबके डायरेक्टर भेलै। की लागल एहिमे से देखे से सिनेमा में की लागल ई से? देखियौ, मिथिला मैथिली संस्कृतिके जीवंत राखैके वास्ते हमरा सबके एहियो उद्योगके फिल्म इंडस्ट्री जे कहै छियै, हमसब भोजपुरी देखै छियै या बॉलीवुड देखै छियै, तऽ मिथिलाके कोनो अपन इंडस्ट्रीमे एतेक पैघ काज पहिने नहि भेलै। आब जे देखै छियै, मैथिली फिल्म इंडस्ट्रीमे एहि तरहके फिल्म बनलै हँ, एहन बढ़िआँ बढ़िआँ गाना छै जे अहाँ सुनबै तऽ हमेशा ओहि चीजके कोनो कोनो गाना आबै छै जे ट्रेंडमे रहै छै। तऽ ओहि तरहसँ एकर जे गोरी की कऽ गेलहुँ, ई तऽ हमरा लागैए हम दिन भरिमे 10 बेर सुनै छी। लागल ई कि जे बॉलीवुड के नाहित बनल यऽ? बिल्कुल। हम देखियौ, टेक्नोलॉजी स्वाभाविक छै जे एखन ओतेक अपग्रेडेड नहि छै, मगर जे डेडिकेशन छै, डिटर्मिनेशन छै हमर कलाकार सबके, स्पेशली जे एक्टिंग केलखिन हँ, जे हीरो आ हीरोइन आ जे भी निर्देशक छथिन, हुनकर बहुत मेहनत देखाल जाइ छै, ओ पता चलै छै। सबसँ पहिले तऽ जतेक भी मैथिली श्रोता छथिन आओर हमरा सब लेल बहुत खुशीके बात जे आइ काल्हि देखै छी जे मतलब बॉलीवुडमे कोनो सिनेमा आबै छै तऽ सबसँ सब उत्साहित रहै छथिन कखन देखी देखी। लेकिन जहाँ तक हमहूँ एगो आर्टिस्ट छी, गाना गाबै छी आओर हमरा छुट्टी नहि मिलै छलै, लेकिन ई मूवी देखैके लेल हम बहुत ज्यादा उत्साहित छलहुँ जे कखन जाके हॉलमे देखी। आओर परम सौभाग्य जे ई फिल्मके अभिनेता हमर सबके अग्रज भैया संजीव पूनम मिश्रा भैया, हुनका सङ्गमे बैसिकऽ देखलहुँ। बहुत नीक लागल फिल्म। आओर जहाँ कि एखनके समयमे जतेक डेवलप छै, ओहि हिसाबसँ साफ सुथरा फिल्म आओर अपना मैथिल समाजके बारेमे देखायल गेल छै। आ खास कऽ कऽ ई फिल्म पूरा मिथिलामे शूट भेल छै। हम तऽ चाहबै जे जे डायरेक्टर छथिन सब गोटेके जे मतलब एहने एहने सुन्दर सुन्दर फिल्म निकालू आओर एहिमे जे आर्टिस्ट छथिन, चाहे छोट होइ कि पैघ होइ, सबके काम करैके मौका मिलै, सब आगाँ बढ़थिन। आओर हमर संजीव पूनम मिश्रा भैया तऽ एकदम ब्रांड छथिन, एकदम बहुत नीक एक्ट केलखिन, हुनकर तऽ जवाबे नहि छै कोनो। बहुत नीक हमरा फिल्म लागल। कोन फिल्म देखलहुँ मैथिलीमे। की खासियत छै मिलन फिल्म? सबसँ मिलन फिल्ममे ई छै जे अपना गाँव घरके सबसँ कल्चर देखायल गेल छै मैथिलीमे। मैथिलीके एक तऽ भाषामे फिल्म छै, अपना पूरा मिथिलाके दर्शायल गेल छै, हर जगहके क्षेत्रके ई चीजके। आओर ओहिमे साफ सुथरा फिल्म छै, कोनो एतऽ अश्लीलता चीज नहि देखायल गेल छै। बहुत नीक एकटा पारिवारिक मूवी जे अहाँ घर परिवारमे बैस कऽ माँ बाबूजी सङ्गे, किनको सङ्गे बैस कऽ ई फिल्म देख सकै छी। अच्छा, हमर नाम भेल चांदनी झा चकोर आओर एगो हम पेशासँ गायिका छी। हमरा नजरिमे बहुत नीक छलै आओर एक पारिवारिक मूवी छलै जेकि सब केओ देख सकै छथि। आओर संस्कृतिके लऽ कऽ अगर देखियौ तऽ एहिमे बहुत किछु एहन देखायल गेल छै जे अपना मिथिलाञ्चल नहि टा भऽ सकै छै। आओर बाहरी फिल्मसँ बॉलीवुडके एकरामे कम्पेयरे नहि कऽ सकै छियै। बॉलीवुड एगो अलग लेवल छै, ई अलग लेवल छै। हमरा मिथिलाञ्चलके लऽ कऽ एहिमे निर्देशक जे छथिन, ओ बहुत नीक काम कयने छथिन। हमर संजीव पूनम मिश्रा भैया लाजवाब काम कयने छथिन। आओर एहिमे जे एगो कॉमेडीके तौरपर देखियौ, जे आर्ट कयने छथिन सागर झा, जिनकर नाम छै, गाँवके छथि आओर बहुत नीक एक्टिंग हुनको छलनि। टोटली बहुत नीक हमरा मूवी लागल। बहुत ज्यादा एंटरटेनिंग छै, कतहु भी बोरिंग नहि छै। हर जगहपर एगो नया नया चीजके श्रेय केने छै। दर्शक लोग बिल्कुल हम कहबै जे बहुत सुन्दर फिल्म छै आओर अहाँ सब गोटा अपन परिवारके साथ आबिके मूवीके आनन्द लऽ सकै छी। बहुत सुन्दर फिल्म छै। बिल्कुल ई चीजपर गौर करैके चाही जे भी छथिन। की नाम की भेल? नाम भेल अहाँके? हमर नाम गौरव कुमार झा भेल। कते के छियै? नहि, हम घर पिपरासँ। मिलन फिल्म में खासियत ये देखे हम तो समसामयिक विचार पे बहुत तकनीकी ढंग से बोला गया। अभी जो समाज को आवश्यकता है, उस पर बहुत चिंतनीय ढंग से इसमें बोला गया है, जो एक सराहनीय काम। सर, जेना समाजमे समाजके जे एखन स्थिति जा रहलैए जी ताहिपर एकर बहुत गहरा प्रभाव पड़तै। तैँ कहलहुँ समसामयिक जे मांग छै ताहि पर खरा उतरि रहल। मिथिलाके पूर्ण रूप मिथिलाके माटि पानिसँ जुड़ल और बहुत शालीन ढंग से बनल। परिवार के संग देखे लायक छै? पारिवारिक संग, अपन समाजक संग बैठ के देख सकी। की परिचय भेल सर? हमर नाम भेल professor Rajkumar Chaudhary, ANN college, Magrampur. Sir basically बहुत दिनों के बाद एक ऐसी फिल्म मिली है जो फुल एंटरटेनमेंट है और हम जितने भी दर्शक हैं उनसे ख्वाहिश करते हैं, उनसे जस आशीर्वाद मांगते हैं कि आपके प्यार की बदौलत ही ये तीसरे वीक प्रवेश कर रही है सिनेमा हॉल। और ये एक ऐसी फिल्म है जो सभी लोग पसंद करते हैं, बुज़ुर्ग भी, महिला भी, बच्चे भी। तो एक ऐसी फिल्म बनी है जो सभी वर्गों के लिए है, सभी जातियों के लिए है। तो आप सबों से निवेदन है, प्रार्थना है कि ज़्यादा से ज़्यादा ज़्यादा से ज़्यादा लोग आए थिएटर तक। जो एक मृतप्राय थिएटर जो रहा है वो फिर से रिवाइव हो और मैथिली फिल्म इंडस्ट्री स्थापित हो। क्या कुछ खास है इसमें? सर सब कुछ खास है। एक अगर गुण हो तो मैं बताऊं, ये फिल्म में सबसे बड़ी क्या है कि पूरी फिल्म मिथिलांचल में शूट की गई है, तो यहाँ के पर्यटन को बढ़ावा देने के लिए फिल्म के लिए बहुत बड़ा माध्यम है। दूसरी, फिल्म का हर फ्रेम आप देखेंगे तो मिथिलामय है। मिथिला की खुशबू, मिथिला की माटी, मिथिला का संस्कृति, तो सारी चीज़ें मिथिलामय है। तो जहाँ मिथिला दिखेगा, चूँकि ये मैथिली फिल्म है तो यही इसकी खासियत है। सर सर कई सीन है जो लगता है, एक सीन है जहाँ पाठक जी ने बहुत अच्छा डायरेक्ट किया है, हमारे निर्देशक महोदय हैं, कि बेसिकली कहानी तो मैं रिवील नहीं करूँगा। एक सीन है जहाँ वो लड़की रोते हुए आती है और पाठक जी ने कई कलरफुल साड़ियाँ रख दी है और वहाँ ससुर कहता है कि बेटी जो है वो रंगीन साड़ी में ही अच्छा लगता है। तो बहुत ही टची है वो सीन। और ये एक सीन नहीं कहा जाएगा सर, ये कई सीन ऐसा है, आप मीडिया बंधु ने देखा ही, सबका मैं आभार करता हूँ कि जिस तरीके से ऑडियंस ने प्यार दिया और जिस तरीके से ऑडियंस इन्वॉल्व हो गई, नाच रहे हैं, गा रहे हैं, सीटी बजा रहे हैं, तो यही सफलता है सर हमारी फिल्म का। अगर हमारे साथ इस फिल्म में देखे देखे होंगे कि सबसे ज़्यादा वर्ग जो महिला वर्ग आ रही है, तो जिस फिल्म के साथ महिला जुड़ जाती है तो अपने बच्चों को जोड़ती है, हस्बैंड को जोड़ती है। तो ये फिल्म का सबसे बड़ा पॉइंट यही है कि महिला जुड़ गई है, उनका इमोशन अटैच हो गया है। और ये पहली फिल्म होगी सर सस्ता जिंदगी महक सुनूर के बाद जो चारवें तीसरे सप्ताह में जा रही है और मैथिली फिल्म का पहला फिल्म मिलन है जिसको 1 दर्जन थिएटर में रिलीज़ किया गया है। इससे पहले कोई ऐसी फिल्म अभी तक नहीं है जो 12-13 थिएटर में रिलीज़ हो गया। सर बासोपट्टी लगी हुई है, सहरसा लगी हुई है, सुपौल लगी हुई है, कई है, वो लिस्ट है सर, आप सोशल मीडिया पे। दलसिंह सराय लगी हुई है। क्या रिस्पॉन्स आ रही है? आप मीडिया बंधु हैं, आपको ज़्यादा जानकारी होगा। हाउस फुल, हाउस पैक हर एक जगह सर। इसमें क्या हम आप सबों से अपील करते हैं कि पहली बार कोई फिल्म जो है वो तीसरे सप्ताह में प्रवेश की है, तो मैं किसी भाषा की बात नहीं करूंगा। बिहार की जो दूसरी भाषा है जो एक ये नो वैक्यूम जो क्रिएट हुआ था उसको भर दिया था, जिसकी वजह से कई अश्लील फिल्में भी आई और आपको हॉल का सामना, हॉल से आप दूर हो गए। तो मैं फिर आप सबों से अपील करता हूँ कि आप हॉल तक आइए, अपने बच्चों को लेके आइए और जो भी रिव्यू आपको लगता है फिल्म के बारे में आप खुलेआम बोलिए दर्शकों को, क्योंकि हमारे लिए उतने संसाधन नहीं है कि हम आपके गांव-गांव तक जाएं, पोस्टर लगाएं, बैनर लगाएं। तो मीडिया भाई आप हमारे लिए वोकल बनिए, local for vocal, vocal for local बनिए और आप जाइए हमारे बीच और हमारे लोगों के बीच ये संदेश पहुंचाइए कि मैथिली फिल्म देखें। अहाँ सब बेसी जनै छी, हम तऽ आइ मुम्बई से एबे केलहुँ हँ। फिल्म देखिए मैथिली फिल्म केना चलै छै, चलतै नहि चलतै, कोनो ऑडियंस की हाल छै, तऽ अहाँ सबके सामने देखलियै बढ़िआँ फिल्म छै आ बड़ा मनसँ हम बनेने छलहुँ एहि फिल्मके। एहिमे गीत सङ्गीत कैरेक्टराइजेशन कैरेक्टर सबके शामिल नीक जकाँ कयने छलहुँ। जे जे तरहक काज कर सकै छथि हुनके ओहिमे हम वो रोल में फिट करें। इस कहानी का मिलन का मतलब देखिए बेसिकली ये है, एक लड़का और एक लड़की का मिलन, एक प्यार करने वालों का मिलन। अब प्यार करने वाले ऐसे थे, एकटा विधवा लड़की जकरा समाज रिजेक्ट कऽ दै छै, घरो रिजेक्ट कऽ दै छै, ओ लड़की खूबसूरत छै, समझदार छै, ओकरा एकटा एहन लड़का पसन्द करै छै जे IPS छै, दुनूमे चलै छै। आ ओ IPS लड़काके जहन पता चलै छै जे ई लड़की विधवा छै, एतेक खूबसूरत भऽ कऽ तहन विधवा छै, तऽ हमरा समाजके जवाबदारी किछु हेबाक चाही। ओना तऽ नहि बनतै, केओ एक दोसरके खुशी देखऽ नहि चाहै छै, स्वयं ओहि लड़कीसँ प्यार कऽ कऽ ओकरा ओहि रूपमे ढाललकै आ अपना अपने अपनेलकै। इएह मिलन छै। हम की कहबै, हम तऽ इएह देखैए दुआरे बनेने छियै, तऽ सबके अयबाक चाही, सहयोग करबाक चाही। हमर सहयोग नहि, फिल्मके सहयोग, एकटा कलाके सहयोग करबाक चाही, जाहिमे कल्चरके, अपना कल्चरके सहयोग करू आ फिल्मके देखू आ आनन्द भऽ कऽ बाल बच्चाके सङ्गे आउ, पूरा परिवारके सङ्गे आबिके देखू। फिल्म बहुत बढ़िआँ छै, गीत सङ्गीतमय फिल्म छै आओर एहि सङ्गे सङ्गे जतेक इन्सिडेन्ट छै ओ मिथिलाके पृष्ठभूमिपर देल गेल छै। अपना परिचय दे दिअ। शशि पाठक। की छियै एहिमे? डायरेक्टर हम छी।